हेलो नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण साथी सबके। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हेबै और भगवानसँ इहो प्रार्थना करै छी कि पूरा परिवार अहाँ सम्पूर्ण गोटा एकदम सुरक्षित सुखी रही। और हमरा तरफसँ सम्पूर्ण दर्शकके सम्पूर्ण गोटाके नवरात्रिके चैती दसैँ चैती छठिके हार्दिक मंगलमय शुभकामना। और ई सीन जे अहाँ सब देख रहल छी ई अहाँके गंगा आरतीके सीन है। साँझमे जे गंगा आरती होइ हमसब गेल छलियै ओतऽ, ततऽके सीन है ई। बहुत दिनके बाद हमसब गंगा आरती देखऽ गेल छलियै और बहुत मन प्रसन्न भेलै ओतऽके गंगा आरती देख कऽ, प्रसादी ग्रहण कऽ कऽ बहुत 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 नीक लागलै। और जेना अभी नवरात्रा चलै छलै, छठि चलै छलै, तऽ देखियौ माँ राजदेवीके मन्दिर देखियौ कते सजायल धजायल है, दुल्हन जकाँ सजेने है। ई राजदेवी मन्दिर है जनकपुरके गाइस, बहुतो गोटाके पता होतै। और ई हमर छोटू दीदीके बेटा है और ई हमर भाय है, सब गोटा चिन्हबे करै छी। हमसब पूरा परिवारे गेल छलियै राजदेवी माताके दर्शन करऽ ला और ओतऽ जाकऽ मतलब एते आनन्द भेटलै, मतलब दृश्य देख रहल छी केकरा आनन्द नहि भेटतै। मतलब अहूँ सब जेबै तऽ अहूँ सबके बहुत आनन्द भेटतै। एहन दृश्य सब देख कऽ, एहन सजावट देख कऽ मन एकदम प्रसन्न होतै। और या देखियौ हम छी, मम्मी है और हमर बाबू सोना, हमर दीवा बेटी है। देखियौ गाइस, तऽ गाइज अहाँ सबके चैती दसैँ चैती छठि केहन बितलै हमरा जरूर कमेन्टमे कहब। आओर देखियौ एतऽ हम दीवाके पहिल बाजी राजदेवी माँके मन्दिर लऽ के आयल छली। जहियासँ दीवा भेलै तहियासँ फर्स्ट टाइम दीवाके लऽ के अयली आओर ओकरा दर्शन करेली। मतलब हम दीवाके चाहै छी कि हम अपन बच्चाके हर एक मन्दिर हर एक जगह धर्म स्थलमे हम लऽ जाइ, ओतऽ दर्शन कराबी, ओकरा आशीर्वाद लियाबी आओर ओकरा ओहि चीज सबके महसूस कराबी कि ई चीज सब हमरा करऽके हइ, एते मानऽके हइ। आओर देखियौ गाइज, बौआ हमर प्रसादी खाइ हइ, खीर प्रसादी छलै, खीर आ पूरी, तऽ मम्मी आनि देलकै। ओ एते नीकसँ खेलकै, हमसब आश्चर्य भऽ गेली कि एते केना खा लेलकै। आओर मङ्गै छलै, हूँ हूँ कऽ कऽ आरो मङ्गै छलै, तऽ हमसब आरो आनिकऽ देलियै। बहुत नीकसँ खेलकै, हमरा बहुत खुशी लागलै। मतलब अपन बच्चाके पेट भरै तऽ ककरा खुशी नहि लगै गाइज। देखियौ गाइज, ओतऽ मन्दिरेमे दीभाके फैन सब भेटलै। छोट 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 बच्चा सब ओकर फैन, ओ कहै छलै हम लेबै हम लेबै, नहि लिअ सकै छलै, एतनीटा एतनीटा बच्चा, तैयो मारि करै छलै कि नहि दीभाके हम लेबै, दीभाके हम लेबै। वास्तवमे कनिका हमरा डर होइ छलै कि कहूँ गिरा नहि दै, ताहि दुआरे हम साइडेमे ठाढ़ छली। लेकिन बच्चा सब बहुत नीक छलै। ई मन्दिरमे भेटल छलै बच्चा सब, हमरा कहै अहाँ फूलो दीदी छी ने आओर ई दीवा है ने, हमसब सब दिन वीडियो देखै छी, हमरा दीवा बहुत नीक लगै है, हम घरे लऽ जइयै से कहै। देखियौ ई छोटकियो लेलकै। हमरा एते डर होइ छलै लेकिन तैयो हम मनके थामने छली कि कहूँ गिरा नहि दे, तऽ हम पकड़ि लेने छली। ओना बच्चा सबके माया प्रेम है छोट बच्चाके लेल, ई मतलब बच्चा ओना भगवानके रूप होइ हइ, हम से मानै छी आओर सब गोटा सेहे मानै हइ। आओर बच्चाके नहि नाराज करैके चाही, ताहि दुआरे हम दऽ देली आओर ताहिके बाद लऽ लेलियै। आब बच्चा सबके टर्न खतम भेलै बौआके दीवाके खेलाबऽके, तऽ आब एक दीवाके मामाके मोन भेलै खेलाबऽके। मतलब दिन भरि सब गोटा खेलैबते रहै हइ बौआके, बहुत नीक लगै हइ। बौआ ओकर चश्मा निकालै हइ। आओर हमसब राजदेवी माताके दर्शन कऽ लेलियै, बहुत नीक लागलै। मतलब सबके मन्दिर टाइम टाइमपर जाइके चाही। हम तऽ जाइ छियै गाइज, हम लड्डुओके कहै छी चलू, हम अरुणोके कहै छी चलू मन्दिर चलू, मन्दिर दर्शन करऽ चलू, हमरा भगवानके याद अबै हइ, हमरा भगवानके दर्शन करऽके हइ। ओना भगवान मनेमे रहै हइ तैयो। मैं भी खाऊंगा, हम भी खाएंगे। बिना पानी के पानी पूरी खाई थी गाइस, पानी अलाउड नहीं है हमरा। बन्टे तल हेरिरहेको छ के खान्छु। ओके साथी सब, तऽ पानी पूरी खेलाके बाद एकरा सबके हमर भाई दीदी सबके मन भेलै सेब पूरी खाइके, तऽ सेब पूरी खाइ लए चलि गेलै। हमरा अलाउड नहि छलै, कैलाकि ओहिमे दही होइ हइ। तऽ ओ खा कऽ हमसब घरे गेली। बौआके देखियौ रिक्शामे बुझाइ एते नींद लागि गेलै बच्चाके हमर। आओर हमसब ओतहि सब चीज पेट भरिके चलि गेली, घरे खाना नहि बनाबऽ पड़लै। ताहिके बाद बस बौआके खानाके लागि मात्र टेंशन छलै। तऽ बौआके दूध, हम अपनो दूध पिया देली, हमरा दूधसँ ओकरा मन नहि भरलै, तऽ एहिके बाद ई बोतलवला दूध पियैली, अपनेसँ पिए हमर बच्चा। एकरा बिल्कुल गलत मतलब है, अहाँ सब नहि लेब गाइस। तऽ चलू, वीडियो नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Happy Navratra, happy Chhath. Thank you, bye, good night.